आइ हम 26 जनवरी पर बात करब और बतायब जे ई दिन हम सब गणतंत्र दिवस के रूप में किया मनाबै छी। त नमस्कार, सुनू हमर बात। हम छी सोनम और अहाँ सब गोटे के स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला के खास प्रोग्राम सुनू हमर बात में। त चलू शुरू करै छी और बताबै छी जे गणतंत्र दिवस किया मनायल जाइ छै। त आइ बात हैत गणतंत्र दिवस पर। जखन 1947 सँ पहिने भारत अंग्रेज के गुलाम छलै, फेर जखन 1947 में भारत जाकऽ आजाद भेल तखन शासन चलाबै लेल अपन सभक संविधान बनायल गेल। ई संविधान 26 जनवरी 1950 में लागू कयल गेल। ई खुशी के व्यक्त करे के लेल पूरा देश 26 जनवरी के गणतंत्र दिवस के रूप में धूमधाम से मनावऽ लागल। ई समारोह पूरा देश में मनायल जाइ छै। खासकर भारत के राजधानी दिल्ली में गणतंत्र दिवस विशेष रूप से मनावल जाइए। ओहि दिन भारत के राष्ट्रपति इंडिया गेट पर ध्वजारोहण करै छथि, संगहि राष्ट्रगान गायल जाइए और फिर 21 तोप के सलामी दऽ कऽ ओहिके बाद थल सेना, वायु सेना और नौसेना के शानदार परेड निकालल जाइ छै। संगहि सब राज्य, सरकारी भवन, स्कूल, कॉलेज सब में राष्ट्र ध्वज फहरायल जाइ छै। कते महीना पहिले सँ गणतंत्र दिवस के तैयारी शुरू कऽ देल जाइ छै। गामक बच्चा सब ई दिवस के लेल बहुत उत्सुक रहै छै और भोरे भोरे सभक बच्चा स्नान ध्यान कऽ कऽ फूल झंडा सब लऽ कऽ स्कूल कॉलेज पहुँच जाइए। हमर सभक गाम में स्कूल में गणतंत्र दिवस के दिन झंडा फहराबै के बाद बच्चा के बुनिया बाँटल जाइ छै और ई दिवस के मुँह मीठा कऽ कऽ खुशी खुशी मनायल जाइ छै। ई दिवस के दिन जाति पाति, धर्म, रूप सब किछु अलग नहि होइ छै। एहि दिन तऽ ई सब किछु भूलि कऽ बस हमसब अपन देश लेल जियै छियै। ओहि दिन लागै छै जेनाकि बस एक देश में इंसान छै, नहि कि ई पता चलै छै कि ओ ई जातिके छै, ओकर ओ जाति छै। ई दिन हमसब जाति पातिके बिसरि जाइ छियै और हमर सभक गाम में बच्चा सब नया नया कला सब सीख कऽ आबै छै और स्कूल में ओ कला के प्रस्तुत करैए। गणतंत्र दिवस अपन सभक राष्ट्रीय पर्व अछि और एहि के साथ अपन सभक भावना जुड़ल अछि। आजादी के रक्षा करे के संकल्प ई दिन लऽ कऽ हम सब अपना देश के बचाबै के कसम खाइ छी और ई पर्व अपन सभक देश के एकता बना कऽ राखै के प्रेरणा दैए। गणतंत्र दिवस भारत लेल गौरव और स्वाभिमान के दिवस अछि और एहि दिन भारत के हर वासी के अपन देश के शांतिपूर्ण और विकसित बनाबै के लेल प्रतिज्ञा लेबाक चाही। आब हम अहाँ सबसँ विदा लै छी। फेर भेंट है नवका वीडियो के साथ और हमरा तरफसँ सब गोटे के गणतंत्र दिवस के हार्दिक हार्दिक शुभकामना। अपना देश के लेल किछु कऽ गुजरै के संकल्प लिअ और ई गणतंत्र दिवस धूमधामसँ मनाउ। कोनो जाति धर्मसँ अहाँ नहि करू भेदभाव और ई गणतंत्र दिवस दिन अपन देशके बचाबैके संकल्प लिअ। हम फेर भेंट हैब नवका वीडियो के साथ। हमर चैनल के वीडियो अहाँ सबके नीक लागैत हुए तऽ सब्सक्राइब करब और शेयर जरूर करब, लाइक कऽ कऽ जायब। ताबेत ले धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।